दिलवा ले गल पियर की फराक वाली। ये? साड़ी पहनले छियै सर, आँखि में के सूत घिचा गेल। ये अकेले देखै छी हमरा तऽ जिसकाबै छियै आँय? तऽ अकेले में जिसकाबे में बढ़िया लगे कि बेसी कोई में तो मार खा ले है जिसका भी। ये कहि दै छी कनिका अलग भऽ कऽ बात करू, बेसी सटियाइ आ नहि। सैटे के बात करबे तऽ यहाँ कथी कर लेबे से कहू तऽ। गई दैया गई, ओना जे करै छी नहि पूरा गाँव वाला के कहि देब से यहाँ खराब आदमी हैं? छियै। अहाँ के करबौ छियै? कहलियै हमरा जरे बियाह करब। गई दैया गई, हम खेत में गिर पड़बै, ओना के करै छियै? गिर पड़ब तऽ हम कोरा में लोकि लेब। गई दैया गई, हम माय चाल पर नहीं आवे, चली भूसा का चल आगे से लोग सब परेशान करता ये मर के हाँ। वाला कागे नहीं तो आनो। गे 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 मौगी गे गे पियर गे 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 पियर नुआ वाली गे हे गे हे गे हे धार हाय हाय अमार हे गे गे हटा के रखिन का पलट हे गे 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 पलट। गई माय गई। रुक गे। कतऽ तू तोरा गे मौगी गे हे गे गे भाग भाग, हमरे नाम ही पोपट जो भाग केते दूर भागे छै। घर में अबिते मातर 80 मन के विपद पड़ जाए। बहरा के काम करू कि घर में के काम करू, सार केहन घर में हमर जन्म भेलै, जन्म भेलै आ बाप मतारी मरि गेल, आ एगो जे हमर भाई ही सार कुपतराहा हमरा पेड़ देने, कोन जन्म के हम पाप के हम आइ भोगि रहल छी से नहीं जानि। एहन कहीं भाई भेल एक रहती न बुझी छी कि भैया हमर काम करिए, बाप मतारी नहीं है, भाई के कोनो काम में हम हाथ बटा दू। भरि दिन रने बने बदमाश गुंडा आवारा छौड़ा सब जोरे बौआई है, आ भाई के बारे में एक रहती न सोची कि हमर भैया कितने टेंशन में है आ नहीं है। के हीरो भरि दिन सुतले रहबे कि कामो धंधा होती रे? हमरा से न होते कोनो काम धंधा, एना मुंह टेल के हमरा बदी जा तू। ठीक है हम कहली हो, तोरा काम करे के मन हो तो कर, आ नहीं करे के मन हो तो छोड़ दो, हमरा बुते न होते कोनो काम धंधा। कथी बजले रे? सुन तो पोपट, तू जे एना जे करे छे आ सब चीज जे हमरा पर छोड़ दे छे तो कह त भाई बाप मतारी मरि गेलू, पोसि पालि के एते बड़का केलियो, अभियो तो कुछ बूझ, अभियो तो भैया के समस्या बूझ समझ कि भैया केते दुख तकलीफ में है कि एना सुतबे आ घूमबे, सुतबे आ घूमबे। सुना चौपट भैया, ओते हमरा तू सफाई न दा, बुझलो कि न? हमरा बुते न होतो कोनो काम धंधा, हम न कहियो काम धंधा करै छी, काम धंधा तू केने छा, खेती पाती तू केने छा, तू करा, आ नहीं तो तू जवाब दा, हम अपना बारे में सोच लेब, तू अपना बारे में तू सोच ला। ए, एक बात सुन ले, नहीं काम करे के मन हो तो नहीं कर, वो बर्दाश्त है, लेकिन संपत्ति में से एक मिसिया हिस्सा नहीं मिलता, बुझले कि ना? काम हम करे छी तो संपत्ति के मालिक हम भेलिए, बेची बिकिनी बटैया लगाई कुछ करी, ओहि में बोले के अधिकार तोरा किनको न हो। जो घूम के जो फ्री भऽ गेलै, तू घूम के जो। ए ओते धमकी नहीं दे पोपट के, हिस्सा लेबे के हाल हम जानै छियै, अरे तोर तऽ बड़का देते हिस्सा, आ नहीं देब बात करी कहाँ दुनू हिस्सा न देते, हिस्सा न दैया केकरो भाई दुनिया में नहीं होते तोरा जगह रे कुपतरा, जो ई तोरा कोई न काम लगतो आ बाद में तू पछतेबे। एहन मुंह में से आवाज निकाल के पढ़, जेहने जाय स्कूल नहीं तू गेल पढ़ तेहने आइ भरि दिन नहीं बैठा के पढ़ेलियो तब तोरा देखबै छियो, या दाते छूट जाय सब दिन स्कूल छोड़ के दुए दिन पर। मम्मी बोला ने भैया खेला जाया खेल टंगरी तो तोड़ देबो आइ तोरा, कथी बुझी छी मास्टरवा के फ्री में ढोवा दै छी के आय? बाप के विदेश में कमात कमात पसीना से की की होयो आ तू जे मेहमानी लेके बैठ के थपकाइल के बैठल रही। अब ध्यान लगा के चुपचाप पढ़। दिमाग है कहा दुनिया ताकत है या दियाद है, बुझी छी बहुते दियाद हो तो साल पूरा गांव तू ही छाप न ले, हम सब तो जनबे कर छी कोई ना। चौपट बुआ छी कि चौपट बुआ? ए हम छी चौपट। ए चौपट छी, कनी आउ त अंगना में। ए कथी लागी भौजी हमरा? बैठू त। रे बा रे सुगा पंखी कलर के थोरंगा लगेने छी भौजी। अहूँ बड़ मजा कुआ छी ये चौपट, कोन मौगी कथी लगेने कथी ठोरंगा लगेने से रही छी निहार पर, आ कैला बन बनाय के अभी चल कथी भेल? ए कथी लागी भन बनाए छी ई कहू ने कैला ना भन बनाऊ गेल छली उतरबारी चोरी में उ बिलसा नहीं हाँ बिलसा तऽ बाप रे बाप कहै छै हमरा घर में सात गो लाठी है सार तोरा चारे लाठी में सुता देबू कह दिया छै कथी कह लेबे जो पानी नहीं काट देबू खैर बंद कर देलक हमरा आइए तो यहूँ तो दू भाई छी तो दुनू भाई जाके लड़ाई नहीं अबे कर से ये एगो कहावत सुनले छियै भौजी कथी कि सात बेटा राम के ये कोनो काम के उ सार हमर भाई के नाम नहीं लू सार कुपत रहा है मर गेबे न कले काम के मात्रे चौपट छी बुझलियै आ कहलियै एगो बात कहू भौजी कथी ये आ रुकू ये कथी करै छियै हाय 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 हमर फटक ला लगा देले ये भौजी नहीं सुनले छियै देवालो के कान होइ छै आगे मम्मी देवाल के काने होई कि आँखो होई है उहे आँख कान तू सुनी छे पढ़े में ध्यान नहीं दै हब कैला मारै छी धिया पुता के हाँ बुआ कहू दुख कला कहू भौजी लाज लगिए कहे में चाचा प्याज खा लगा ना बीच में तोरा टप कही के हो पाकल आम छे आ पढ़ल लिखल है तऽ टपकबे करतै आ, पढ़े लिखी छी वही लागी ना टपक कहू बुआ कथी कहै छी कहू न कैला ल जाइ छी कहलिए भौजी की कहू बड़ लाजक के बात है कहल न जाइए कहबे तऽ हम हमरा पर खराबे सोचबे ये नहीं सोचबै कहबे दूता तऽ नहीं कहबै तऽ केना हम बुझबै सार केना कऽ के कहियै आ नहि कहबै तऽ भौजी बुझतै केना दिल पर पत्थर राखि के कहिए दै छियै आ कहलियै भौजी जिसका दै छी हमर भाई पोपट आ मारि खा लै छी हम चौपट अहाँके उ भाई जिसका दै हब जिसका दै है पोपट आ मारि खा लै छी चौपट आदमी कन पोपट में चौपट में एके बुझी छी कि इहे पोपट है से तब सहिए बात कहै छी बुआ कभी काल हमहूँ कन्फ्यूज भऽ जाइ छी कि अहाँ छी चौपट कि उ पोपट ओतबे नहि भौजी की कहू मारि पीट कऽ लै छी पोपट हाँ आ मारि खा लै छी हम चौपट बड़ दुख कहानी ये बुआ यहूँ के ओहि दिन गांजा पी लेलकी कुट्टी पर पोपट हाँ। आ मारि खा लेली हम चौपट बेचारा। ओतबे बियाह कैली हम चौपट आ सुहाग रात गे दैया गे दैया ये बात सामने बाजू ना ये बौआ हमर बेटी यही जो है बुझ गेली यहाँ के कोन कोन तकलीफ है से की करबै भगवान सेम सकल सेम हमरा अकल तऽ डर लगी भौजी कि सार धिया पुता जन्मती पोपट आ सारे स्कूल के पैसा भरे पड़ती चौपट ये तो बुआ ये- बर्बाद हो जाबे ये तो हम कथी कहै छी एक भाई आँखि फोड़ लू ये कोई कन्हे बन जाओ कथी होतै भगवानो कने है कि सारे एक भाई के आँख फूट देते दोसर भाई के दुनू फूट जेतो गे माय गे माय ये बुआ कहू। बड़ समस्या है भैया अहाँ के अब हम कथी कहू की कहू? केना के हम सॉल्व कर दूं अहाँ के समस्या ताहि दुआरे भौजी हे किधरे से कनाइत रही बहरो से नहीं कानू हम कहै छी बौआ अब दिल पर पत्थर राखू आ जेना जिंदगी चली है तेना चलबैत रहू कहियो काल तऽ हमर मौगी कन्फ्यूज भऽ जाइ छै हम पोपट ला जाउ कि चौपट ला सर कहियो काल तऽ पोपट ला चलि गेल जे भोररिया में हमरा ले अबी ये बौआ ये ये अहाँ तऽ हमरा लाज करवा दै छी केहन केहन बात भरि राति हम बिछौना हँसैत हँसैत के रहै छियै सर पोपट हमर घरवाली ओहि घर में फुसुर फुसुर बतियाइत रहै छै ये बौआ ये कान बंद करो तुम कान बंद कर ने ये बौआ हे जाओ बौआ जाओ आ हम एगो उपाय कहै छी उहे उपाय अहाँ करू तब पोपट चोपट दुनू दू रंग के बुझतै उपाय भौजी कहै छी अहाँ अहाँ की करू डाँर में झुनझुन्ना बारि लू डरा डोर में कसि लू तऽ कनिया के कहि देबै जे झुनझुन बजतौ तऽ बुझी हम चौपट छी वो उपाय कऽ के थाकि गेलियै ओ थाकि गेली हम झुनझुन ना बनै छी तऽ हमर भाई सार घंटी मारि लै के माय गे ये बौआ बड़ दुख हब अहाँके आब की करबै भगवाने लिख देने हँ दुख तऽ नीचा वाला धरती के बोझ हम सब की करबै चा ओहि मौगी के जे देखैत रहै छी फुसुर फुसुर ओहि पोपट जोरे बतियाइत तऽ मन करैत रहैया कि धरती फाट ओहि धरती में हम समा जाउ ये बौआ एते बड़का पाप नहीं करू अहाँ धरतियो माता बुझै है जे ई धरती के बोझ के हम धरती के तर में नहीं लेबै। भौजी बात अहाँ नहीं बुझली, पाप हम नहीं कर जे पाप पोपटा करी आ सजा मिली चोपटा के। हो की करबै, जाओ जा। कितनी यार ई खुट्टा पकड़ैत रहै छी हम सब। की कहू भौजी? के माय गे, बेकार लागे चोपटा के हम टोकि देलियै, हमर खुट्टो घिना देलक। आई गे, जब जानै छियै जब मरद पुरुख चलि अबै तऽ घर में नहीं चलि जाय पड़ियै? आँय, हम नहीं सुने चलते। जा घर में पढ़ गा। नहीं सुने छलै जेना तोरा कान में भोर चलू भगवान दे। ये ये पढ़ाई होइ छलै इमरे तऽ घोड़ा टांग वाली ये पढ़ाई होइ छलै। आँय, नेप केला ढारी छै, नेप केला ढारी। जा घर में पापा के कहि दै छै कहाँ दुन जेना पापा तोरा अधीन में हो, घर वाला के करै छै हम अपना अधीन में, कहाँ दुन तोर पाट लऽ के बसतौ।